प्रतिनिधि जे जीतल छै ओ वार्ड होइ या मुखिया होइ या प्रमुख होइ या जे होइ, लेकिन आइ तक कोइ जे एहि इसकुलके देखरेखके लेल, खास कर बेतौना 8 नंबर वार्ड उपमा टोल, जे कोइ कोनो प्रतिनिधि नहि देखलकैए जे यहाँ एते दिक्कत छै, एते समस्या छै, जे एकर की निदान हेबाक चाही से। जखन सवाल करऽ के प्रवृत्ति बढ़तै तखने एहि देश के आ राज्य के विकास हेतै। तर में पानि टिप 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 चुअइया आ बच्चा सब एना कऽ बोरा देह पर धेने है आ तखन अबै। वेद शास्त्र के पढ़तै आ वेद आ शास्त्र जखन पढ़नाइ छोड़ि देतै तऽ सनातन धर्म की खाक आगाँ बढ़तै? गजेंद्र झा जी, आइ अगर अहाँ तखन अहाँके लोक नेता बुझै जखन अहाँ की कहै छै जीतन राम मांझी के कॉलर पकड़ि कऽ बेतौना के उपमा टोल पर लैतियै और देखैतियै। जीतन राम मांझी जी, दलित के समस्या ई नहि छै जे ब्राह्मण ओकरा ओतऽ भोजन नहि करै छै। दलित के समस्या ई छै जे ओकर बच्चा पढ़ै नहि छै ठीकसँ। ओकर बच्चा वर्षा होइ छै तऽ स्कूलमे ओकर शिक्षा व्यवस्था रुकि जाइ छै, ओकर शिक्षा रुकि दीक्षा रुकि जाइ छै। जय मिथिला, जय मैथिली। हम अभिषेक झा मिथिला वाणीमे अहाँ सबके स्वागत करै छी। हम जे छै से बेनीपट्टी, मधुबनी जिलाके बेनीपट्टीके उपमा टोल पर आयल छी। उपमा टोल, उपमा टोल। उपमा टोल पर आयल छी। बेतौना गाँवमे ई उपमा टोल पड़ै छै। एहिठमा एगो प्राथमिक विद्यालय छै जाहिमे की कहै छै एहि 21वीं सदीमे, कहबो करब तऽ अहाँ सब विश्वास जल्दी नहि करबै, लेकिन हम प्रत्यक्ष देखायब जे एहि 21वीं सदीमे विद्यालयमे भवन नहि छै। सरकारी विद्यालय छै आ एहिमे भवन नहि छै। हम सहयोगी राकेश कनके कहबनि जे कनि पेन कऽ के देखेता जे बच्चा सब केना पढ़ि रहल छै। बच्चा सबमे जोश तऽ छै पढ़ऽके, मुदा ई जोश मौसम बदलते केना बदलि जेतै ताहिके कोनो निश्चितता नहि छै। आइ चलू, आब हम बात करै छी एहिठामके प्रभारी चिकित्सक सब, शिक्षक सब, प्रभारी शिक्षकसँ हम बात करै छी। आओर अपनेके नाम की भेलै? हमर नाम प्रदीप कुमार झा भेलै। अहाँ की छियै स्कूलमे? सर, हम एहिठाम प्रधान शिक्षक छी। एहिठाम मूल रूपसँ 2010सँ हम एहिठाम नियमित छी। एहिसँ पहिले पूर्वमे कोनो रहलखिन, दोसर सर रहलखिन, हुनका द्वारा भवनके काज नहि भऽ सकलै किछु कारणवश। ओहिके बाद हमरा अयलाके बादमे 2015मे हम जमीन सम्बन्धित काजके जे छै पूर्ण कऽ कऽ बी ओ साहेबके देलियनि कागज आओर अखन तक जे छै से अलॉटमेंटके अभाव छै, जाहिके चलते भवन नहि बनल। मतलब भूमिके सब कागजात पूरा भऽ गेल छै, भूमि आवंटन भऽ गेल छै, लेकिन ताहिके बावजूदो जे छै से सरकारी क्रियाकलाप पूरा नहि भेलाके कारण भवन नहि बनि गेल। ई स्कूल कहियासँ चलि रहल छै? सर, ई स्कूल 2007मे एकर जन्म भेलै स्कूलके आओर 2008सँ जे छै सर एहिठाम जे छै क्रियावानमे छै, चलि रहल छै। पठन पाठनके काज 2008सँ चलै छै। एहि तरहक स्थितिमे भवन नहि छै तऽ बरसात होइत हेतै, धूप होइत हेतै, एहिमे की समस्या आबै छै? सर, एहिमे बहुत बड़का समस्या छै। जेना सरकार प्रधानमंत्रीके छै मध्याह्न भोजन योजना चलि रहल छै, ओहो बारिश भेल तऽ बन्द भऽ जाइ छै। बारिश हल्का फल्का बारिश भेल तऽ छुट्टी देबऽ पड़ि जाइ छै। शीतलहर ज्यादा अगर भऽ जाइ छै तहूमे छुट्टी देबऽ पड़ै छै। ताहि लऽ कऽ बहुत सारा कठिनाइ छै। अगर भवन भऽ जाय ताहिके बादे एहिठाम सुचारू ढङ्गसँ विद्यालय। स्वाभाविक चीज छै, भवन भऽ जेतै ताहिके बादे सुचारू रूपसँ शिक्षा चलतै, ई सही बात छै। आइ जे छै से हम ग्रामीणो सबसँ किछु बात करब जे एहि स्कूलके स्थिति, एहि व्यवस्था पर। तऽ आउ, हम किछु ग्रामीण सबसँ बात करै छी। अपनेके नाम की भेलै? दिलीप मुखिया। एहि स्कूलके जे शिक्षा व्यवस्था छै ताहि विषय पर की कहऽ चाहबै? एहि स्कूलके शिक्षा व्यवस्था तऽ साफ नहिएके बराबर छै। यहाँके जे बच्चा एहन छै जे जागरूक होबऽ चाहै छै जे हमरा टोल पर जे संस्था आयल तऽ एहिसँ जुड़ि कऽ हम पढ़ी लिखी, यानी कि उद्देश्य बहुत बड़का छै। एतऽके गार्जियनोके उद्देश्य छै जे एतऽ इसकुल रहै आओर इसकुल जे भवन बनि कर बढ़िआँसँ हमर बच्चा ओहिमे शौचालय होइ, कल होइ, गाँव ग्रामीण रास्ता होइ, इसकुल पर आबऽके लेल रोड होइ। नहि यहाँ रोडके व्यवस्था छै, नहि नालाके व्यवस्था छै। अपने सबसँ अयबे केलिए जे देखबे केलिए जे रास्ताके की जे स्थिति छै आओर इसकुलके की स्थिति छै। तऽ यहाँ जे ग्रामीण आओर गार्जियनसँ आओर बच्चासँ जे बड़े इसकुलके लेल एकदम कड़ा इमाममे लागल छै, लेकिन यहाँ आइ तक कोनो जे जनप्रतिनिधि जे जीतल छै, ओ वार्ड होइ या मुखिया होइ या प्रमुख होइ या जे होइ, लेकिन आइ तक कोइ जे एहि इसकुलके देखरेखके लेल, खास कर बेतौना 8 नंबर वार्ड उपमा टोल, जे कोइ कोनो प्रतिनिधि नहि देखलकैए जे यहाँ एते दिक्कत छै, एते समस्या छै, जे एकर की निदान हेबाक चाही, से एहिपर कोइ ध्यान नहि दऽ रहल छै। एहि स्कूल पर जे छै, हम कहब आइ जे छै बिहारके राजनीति जे छै विशेष रूपसँ जातिके आधार पर चलै छै। तही आधार पर हम लऽ कऽ चलै छी। हम राजनेताके, जनप्रतिनिधिके कनिक हम जागरूक करऽके प्रयास करबनि। जागरूक की हेथिन, नहि हेथिन, ओ तऽ हुनका पर निर्भर करै छनि। तऽ एहिठामके जे बच्चा सब अबै छै, कोन जाति विशेष वर्गके बच्चा सब? और यहाँ जे बच्चा जे अबै छै, यहाँ अधिकतर अहाँके पूरा छै बैकवर्डमे, जेना छै जे धोबी छै, मलाह छै, नुनिया छै, धुनिया छै, यादव छै, एहि वर्गके जे जे जातिके जे लड़का बच्चा सब एहिमे अबै छै। ताहि लऽ कऽ कोनो जे जनप्रतिनिधि कोइ आइ तक नहि जे एहि चीजके जे कमसँ कम बच्चाके नहि पुछलकै जे तू सब केना पढ़ै लिखै छह, की दिक्कत हौ, की कठिनाइ हौ। आइ तक एहि दने रास्ता दने गुजरै छी जनप्रतिनिधि सब जीतल, लेकिन आइ तक रुकि कऽ नहि कोइ एक शब्द नहि पूछऽके लेल जे तैयार आओर खड़ा जे भेल। समस्या एक है। आइ जे छै से देख रहल छियै, एहिठमा जादेतर दलित पिछड़ा वर्गके बच्चा पढ़ऽ लेल अबै छथिन, लेकिन आइ दलित राजनेता सिर्फ बरगलाबाके लेल मंच पर ठाढ़ भऽ कऽ खाली ई कहै छथिन जे की कहै छै, फलना जातिके जे छै से भोजन नहि कऽ रहल छथिन फलना जगह जाकऽ। की भोजन केलासँ विकास हेतै? किनको दलित ओतऽ जाकऽ ब्राह्मण या सवर्ण भोजन कऽ लेथिन, ताहिसँ दलितके विकास हेतै? नहि हेतै। जीतन राम मांझी जी, अहाँ गारि तऽ पढ़ि देलियै, लेकिन अहाँ ई अखन तक नहि बुझि रहल छियै। भूतपूर्व मुख्यमंत्री रहि चुकल छी अहाँ, जनप्रतिनिधि छी, अहाँके पुत्र सेहो मंत्री छथि बिहार सरकारमे, लेकिन अहाँ झूठ फूसके राजनीतिमे सिर्फ वास्तविक मुद्दा जे छै, वास्तविक समस्या जे छै जनताके, ओहि समस्यासँ भटकाबऽके लेल अनर्गल बयानबाजी करै छी अहाँ। एतऽ दलितके बच्चा पढ़ै छै, अहाँ ओ अनर्गल बयानबाजी करऽके बदला एहि दलितके आगाँ बढ़ाबऽके लेल, पिछड़ा वर्गके आगाँ बढ़ाबऽके लेल अगर वास्तविकमे किछु करऽ चाहै छियै तऽ की कहै छै, एहिठामके शिक्षा व्यवस्थाके सुधारियौ। बच्चा, दलितके बच्चा, पिछड़ाके बच्चा अगर पढ़ि लेतै तऽ की कहै छै, ओ अपने आप आगाँ बढ़ि जेतै। ओकरा आगाँ बढ़ाबऽके लेल कोनो ब्राह्मणके या कोनो सवर्णके आगाँ नहि आबऽ पड़तै। ई चीज अहाँ बुझियौ। अहाँ की कहै छै मुख्यमंत्री रहि चुकल छी, पढ़ल लिखल व्यक्ति छी, आओर पढ़ल लिखल व्यक्तिके ई काज नहि छै जे अनर्गल बयानबाजी करै। वास्तविक समस्या पर, जमीनी मुद्दा पर बात करियौ, ई झूठ फूस अनर्गल बयानबाजीके बात नहि करियौ। आओर हम गजेन्द्र झा जी अहूँसँ कहऽ चाहब, अहाँ जीतन राम मांझीके बयान पर कहि देलियै जे जीभ काटि लेब अहाँके। ओ जीभ काटऽके बदला अगर ओ बयानबाजीके विरोधमे जते बजलियै, अहाँ अगर वास्तविक रूपसँ सनातन धर्मके ब्राह्मणक विकास चाहै छियै, सनातन धर्मके बच्चाके आगाँ बढ़ेबाक, सनातन धर्मके विकास चाहै छियै, तऽ सनातन धर्मके बच्चा जखन पढ़तै तखने सनातन धर्म मजबूत हेतै। सनातन धर्मके बच्चा अगर नहि पढ़तै, ओ मूर्ख रहतै, तऽ ई चीज ध्यान राखू गजेन्द्र झा जी, ओ जे छै बच्चा मूर्ख रहतै तऽ सनातन धर्म कहियो आगाँ नहि बढ़ि पेतै। वेद पढ़तै के? अगर बच्चा पढ़बे नहि करतै तऽ वेद शास्त्र के पढ़तै? आ वेद आ शास्त्र जखन पढ़नाइ छोड़ि देतै तऽ सनातन धर्म की खाक आगाँ बढ़तै? गजेन्द्र झा जी, आइ अगर अहाँ तखन अहाँके लोक नेता बुझै जखन अहाँ की कहै छै जीतन राम मांझी के कॉलर पकड़ि कऽ बेतौना के उपमा टोल पर लैतियै और देखैतियै। जीतन राम मांझी जी, दलित के समस्या ई नहि छै जे ब्राह्मण ओकरा ओतऽ भोजन नहि करै छै। दलित के समस्या ई छै जे ओकर बच्चा पढ़ै नहि छै ठीकसँ। ओकर बच्चा वर्षा होइ छै तऽ स्कूलमे ओकर शिक्षा व्यवस्था रुकि जाइ छै, ओकर शिक्षा रुकि दीक्षा रुकि जाइ छै। तैँ अहाँ जे छै अगर सहीमे जनताके दिलमे जगह बनाबऽ चाहै छी, राजनीति करऽ चाहै छी आओर जननेता बनऽ चाहै छी, तऽ एहन एहन समस्या पर ध्यान दियौ। देखियौ, बच्चा नीचामे बैस कऽ पढ़ि रहल छै। 21वीं सदीके ई बच्चा छै। आइ देख लियौ, एहिमे की कहै छै, लगभग बच्चा जे छै, बच्चा तऽ ओनो कोनो ओना कोनो जातिके नहि होइ छै, बच्चा सभक होइ छै, समाजक बच्चा होइ छै। तैँ लेकिन आइके राजनेता ओकरा जातिमे बटथिन। तैँ हम बता रहल छी ई वएह दलितक बच्चा छै, अति पिछड़ा वर्गके बच्चा छै, पिछड़ा वर्गके बच्चा छै। और अगर अहाँ वास्तविक रूपसँ कोनो राजनेता, मुख्यमंत्री जी अहूँसँ कहऽ चाहब, अगर वास्तविक रूपसँ सर्व समाजके विकास करऽ चाहै छी अहाँ, तऽ एहि बच्चा सब पर ध्यान दियौ। आगाँ बढ़बऽके लेल एहि बच्चा सबके शिक्षा व्यवस्थामे सुधार लबियौ, भवनके निर्माण करियौ। भवनके निर्माण हेतै तखने जाड़ वर्षा गर्मी सबमे ई बच्चा रेगुलर क्लास कऽ पेतै। अगर रेगुलर क्लास नहि करतै तऽ बच्चा कखनो नीक ढङ्गसँ पढ़ि नहि पेतै। शिक्षक महोदय कतबो पढ़ाबऽके प्रयास करथिन, अगर वर्षा हेतै तऽ बच्चा बैसतै कतऽ? आ बच्चा बैसबे नहि करतै तऽ की? महिलाके लेल कहल जाइ छै ओ माँके स्वरूप होइ छै, कखनो बहिनके स्वरूप होइ छै, कखनो पत्नीके स्वरूप होइ छै। ओ महिलाके जे छै समाजक विकासमे महिलाके सबसँ बड़का योगदान होइ छै। और एहिठाम हम किछु महिला सबसँ बात करब एहि स्कूलके विषय पर। अहाँ सब की कहै छै, की कहऽ चाहबै एहि स्कूलके बारेमे? हम इएह कहै छी, प्रणाम करै छियनि जे उपमा टोल पर बेतौना पंचायतके उपमा टोल है, मुसहरी टोल। एहि मुसहरी टोलके कोइ देख रेख करऽवला नहि है। इहो सब कोइ है से नहि कोइ देख रेख करैए, नहि रास्ता है नहि पेड़ा है। बच्चा सब अहाँके वर्षा होइए, बुनी होइए, थालमे कादोमे धाँइ धाँइ खसैए। इसकुल खुजल रहैए तैयो आ बन्द रहल तैयो धियापुता सब अबैए, थर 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 कँपैए। नहि पानि पियऽवला, नहि खाना खेतै, सेहो घर जाकऽ खेतै। आ ओहिए अबो करै छथिन तऽ आइए देखै छी रस्तो बड़ा नहि हइ, तऽ कथीसँ माने बच्चा सब पढ़ाइ करतै, लिखाइ करतै? अइया बाँसके बीच है, अइया गाछ हवे, गाछके तरमे पानि टिप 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 चुअइए आ बच्चा सब एना कऽ बोरा देह पर धेने है आ तखन अबै छथिन अइया पढ़ऽ लिखऽ। कनि एहि जे आबि कऽ केओ भी आदमी एहन छथिन मुख्यमंत्री से आबि कऽ कनि देख रहथिन। देखियौ कते मार्मिक बात कहलखिन ई। एगो माँ हेथिन किनको, बच्चाके दर्दके एगो माँ से बेसी किछु नहि केओ नहि बुझि सकै छै। वर्षा जखन होइ छै तऽ एहिठामके बच्चा सब बोरा ओढ़ि कऽ टिपी टिपी टुकुर टुकुर तकैत रहैया। और एगो चीज और, जीतन राम मांझी जी, ई मुसहरी टोल छै। अगर अहाँ सहीमे विकास चाहै छियै अपन जातिके, अपने बिरादरके, तऽ सत्यनारायण भगवानके पूजा करऽसँ नहि रोकियौ जीतन राम मांझी जी अपन जाति बिरादरके। जीतन राम मांझी जी एहिठाम उपमा टोल पर आउ, बेतानाके बेनी, मधुबनी जिलाके बेनीपट्टी प्रखंडक हरलाखी विधानसभा के बेतौना गांव के उपमा टोल छै, बुझलियै जीतन राम मांझी जी? एहिठाम अबियौ आ एहिठाम जते जल्दी भऽ सकै स्कूल के निर्माण करबियौ, ककरो गरियबियौ नहि। आ की कहै छै, वास्तविक विकास के लेल एहिठाम के स्कूल के निर्माण करबियौ। बच्चा पढ़तै तखने आगाँ बढ़तै। बेर बेर हम कहि रहल छी, बच्चा पढ़तै तखने आगाँ बढ़तै। अगर अहाँके डर होइए जे की कहै छै बच्चा पढ़ि लेतै तऽ हमर तुच्छ बयानबाजी, तुच्छ राजनीति, वोट बैंक के राज, वोट बैंक के रोटी सेकऽ वाला राजनीति के बच्चा बुझि जायत, युवा बुझि जायत तऽ ठीक छै, तहन तऽ बच्चाके अहाँ नहि पढ़ऽ दियौ। अगर वास्तविक रूपसँ चाहै छियै जे अहाँसँ सवाल करऽ वाला व्यक्ति आबय सामने, अहाँके अहीँके वर्गके व्यक्ति कोनो राजनेतासँ अगर सवाल कऽ सकै, तऽ ई तखने सम्भव छै जखन की कहै छै ओहि वर्गके बच्चा पढ़तै। पढ़तै तऽ ओकरा ज्ञान हेतै, ओ ज्ञान हेतै तहन वास्तविक समस्या, वास्तविक मुद्दासँ ओ अवगत हेतै आ ओहि वास्तविक मुद्दा आ समस्या पर जनप्रतिनिधिसँ सवाल करतै, कोनो वर्गसँ सवाल करतै, कोनो पदाधिकारीसँ सवाल करतै। आ जखन सवाल करऽके प्रवृत्ति बढ़तै तखने एहि देशके आ राज्यके विकास हेतै। एहिसँ बेसी की कहू हम? एहि स्कूलके निर्माण तक हम एगो अपन अभियान चलबैत रहब, चाहे हमरा कोनो समस्या आबे। हम जाबे तक एहि स्कूलमे के भवनके निर्माण नहि हेतै ताबे तक मिथिलावाणी अपन अभियान चलबैत रहत, ई अभिषेक झा आवाज उठबैत रहत। और हम हरेक जनप्रतिनिधिसँ कहऽ चाहबनि, स्कूल अहाँके जल्दसँ जल्द निर्माण कराबऽ पड़त, ई चैलेंज अछि।